हम एकटा सोमा माइके खिस्सा लऽ कथा लऽ कऽ एलहुँ हेँ, जेकि बहुत पुराना कथा छै। दाइ सभके सुनै छलियै मुँहसँ, से कथा हम सुनाबै छी। अहाँसभ अवश्य सुनब। सकरातिवालीके तऽ ई तेसर सोम अछि आर पूर्णिमावालीके ई लास्ट सोम अछि। तऽ एकटा एगो गाँवमे एगो राजा रहथिन। राजा रहथिन, हुनका सात गो बेटा रहनि। एके गो बेटी, बड्ड दुलारू बेटी रहथिन। बड्ड दुलारू बेटी जे रहथिन ने, तऽ बड्ड दुलारसँ पालथिन। हुनका सोहाग नहि रहनि। सोहाग नहि रहनि तऽ अथी महादेव जे रहथिन, महादेव देखलखिन, कहलखिन, देखियौ, एतेक लाड प्यारसँ बेटीके पालै छै, सोहाग नहि छै, तऽ एकर किछु उपाय बतायल जाय। महादेव केलखिन, भिखारीके रूप धऽ लेलखिन। भीख माँगऽ एलखिन। भीख माँगऽ एलखिन, सभके अङ्गने अङ्गने भीख मङ्गलखिन। ओहि राजाके अङ्गना सेहो गेलखिन। राजा अङ्गना गेलखिन तऽ राजाके जे सात गो पुतोहु रहनि, सभ भीख देलखिन। सभके जे भीख देलखिन तऽ महादेव आशीर्वाद देलखिन, जाउ, सोहागवती रहू, पुत्रवती रहू। तऽ हुनकर बेटी जे सुनलखिन जे एतेक सुन्दर आशीर्वाद भिखारी दै छै, तऽ ओहो जा कऽ कहलखिन, माँ, हमहूँ भिखारीके भीख देबै। कहलखिन, नहि कोनो बात बौआ, सभ चीज अछि, लऽ लिअ, भीख दऽ अबियौ। ओहो लऽ कऽ देबऽ गेलखिन तऽ हुनका कहि देलखिन, जाउ, धर्मवती रहू। हुनका से जे कहलखिन तऽ कानैत खीजैत माय लगमे एलथि। माय बेटीके तऽ बेसी माया होइ छै। कनैत एलथि, मायके कहलखिन, माँ, देखियौ, हमरा कहलथि हे भिखारी से भौजी सभके कहलखिन सोहागवती रहू, हमरा कहलथि हे धर्मवती रहू, से किया कहलथि? तऽ माय एहिपर कनिक अथी भेलखिन। ओकरा भिखारीके ताकऽ लगलखिन। दू अङ्गना तीन अङ्गना तकलखिन, देखलखिन महादेवके, मतलब महादेव रहथिन। तऽ कहलखिन, बाबा, एहन बात की कहलहुँ हमरा बेटीके? सभके हमरे बेटी, हमरे पुतोहु, तऽ पुतोहुके कहलहुँ सोहागवती रहू आ बेटीके कहि देलहुँ धर्मवती रहू, से कनिक हमरा अथी होइए, से किया कहलहुँ? हमरा एहि बातके अथी करू। कहलखिन कि नहि, ओहिना मुँहसँ किछु निकलि गेलै। तऽ नहि नहि, हमरा कहू। बड्ड हठ केलखिन तऽ कहलखिन कि हम एहि लऽ कऽ कहलहुँ हेँ जे हिनका सोहाग नहि छनि। तऽ कहलखिन, सोहाग नहि छनि तऽ ई एते हेतनि कोना, सेहो उपाय बताउ। तऽ कहलखिन, बता तऽ देब, लेकिन गेल हैत? तऽ कहलखिन, हमरासँ जे सकत से किया नहि हैत, हम जायब। कहलखिन, ठीक छै। तऽ सात समुद्रके ओहि पार सोमा माइ छथिन। सोमा माइ जे हिनका नंघथिन तऽ सोहाग बढ़तनि। तऽ कहलखिन, ठीक छै। घर एलखिन, सभ बेटाके कहलखिन। छओ बेटा नहि तैयार भेलनि। छोटका बेटा जे साथमे रहनि, से कहलखिन, नहि माँ, अहाँ नहि जाउ, हम जाइ छी बौआके लऽ कऽ। बहिनके लऽ कऽ विदा भऽ कऽ दुनू भाय बहिन चलि गेलै। जाइत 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 एतऽ पिपरक पोखरि, अथी सात समुद्रके लगमे पोखरि रहै, ओहिपर पिपरक गाछ रहै। ओहि धोधरिमे बैसि कऽ दुनू भाय बहिनी कानऽ लगलै, से सात समुद्र केना नङ्घबै? ओतयसँ एकटा चिल्ह आ चिल्होरि रहथिन गाछपर खोता लगौने। हुनकर ओहिमे बच्चा रहथिन। दुनू बच्चाके छोड़ि कऽ दुनू गेल रहथि चराउर करऽ। चराउर दाना चुनि कऽ लेलथि। बच्चाके गेलखिन आहार देबय लए। बच्चा कहलखिन, हम नहि आहार लेब। तऽ कहलखिन, की कहू? तऽ सत करू। एक सत, दू सत, तेसर सत केलखिन। तहन कहलखिन कि जे देखियौ, नीचाँ जे मनुष्य कनै छै, हुनका पुछियौन जे किया कनै छथिन। तऽ कहलखिन, हम छी पंछी, ओ छथि मनुष्य, हम केना पुछबनि? कहलखिन, नहि, अहाँ पुछियौ ने किया कनै छै, तहने तऽ हम आहार लेब, नहि तऽ आइ हम आहार नहि लेब। ओतयसँ ओ एलखिन तऽ कहलखिन से अहाँसभ किया कनै छी, किया बैसल छी, कहू। कहलखिन से अथी छै, हमसभ एहि लऽ कऽ बैसल छी जे हमरा सोमा माइके लगमे जायके, सात समुद्रके ओहि पार हम केना जाउ? कहलखिन, ठीक छै, हमरा पाँखिपर बैसू, हम अहाँके पार कऽ दै छी। ओ बैसलखिन, हुनका पार कऽ देलखिन। पार कऽ देलखिन। ओतय जे गेलखिन तऽ ओ ब्राह्मण रहथि, ओ जातिके धोबिन रहथिन सोमा माइ। ओ सभ टहल टिकोरा करऽ लगलखिन। सोमा माइके टहल टिकोरा करऽ लगलखिन। 4 बजे भोरे उठि कऽ टहल टिकोरा करथिन, धूप दीप मन्दिर तन्दिर साफ कऽ देथिन, गमका देथिन। आ सोमा माइ जे घरसँ निकलथिन तऽ धुरखुरपर जा कऽ सुति रहथिन। सुति रहथिन तऽ ओ कहलखिन कि सोमा माइ जे नङ्घथिन तऽ हुनका सोहाग बढ़त। तऽ देखलखिन जे मतलब हमरा एक दिन केलक, दू दिन केलक। पुतहु सबके पुछथिन सोमा माइ जे तू उठै छऽ, तू उठै छऽ? तऽ कहै, नहि, हम नहि उठै छी। हुनका दुर्घटना होबऽ लगलनि। तहन कहलखिन, ई के एहन काज करैए? तेसर दिन भेने सोमा माइ जे घरसँ निकलऽ लगलखिन तऽ हुनका पएरमे ठेक गेलखिन। पएरमे ठेक गेलखिन तऽ हाथ पकड़ि कऽ उठा देलखिन। कहलखिन, तू के छऽ? भूत छऽ कि प्रेत छऽ? के छऽ, बाज। तऽ कहलखिन, नहि, हम भूत छी, नहि प्रेत छी, नहि डाइन छी, नहि जोगिन छी। हम अहाँके ब्राह्मणक बेटी छी। हमरा सोहाग नहि, ताहि दुआरे हम आयल छी। कहलखिन, ठीक छै, हम तोरा सोहाग देबौ। ओतयसँ लऽ कऽ ओकरा कहलखिन चल तू घर। ओतऽसँ एलखिन तऽ अबैत अबैत सात समुद्रमे जे रहै जले जलाम, तऽ हुनका धर्मसँ पोखरि बनि गेलै, पोखरि अथी बनि गेलै, पुल बनि गेलै। पुल बनलाके बादमे से अथी छै, पार कऽ कऽ एलथि। पार कऽ कऽ एलथि, ताहिके बाद ओ घर एलखिन। घरमे हुनकर बियाह दानके ठीक ठाक भेलनि, बियाह भेलनि। ओहिके बाद फेर सामा माइ अपन लट धो कऽ हुनका पिया देलखिन। तैँ कहावत छै, हमरा अहाँके जे धोबिन सोहाग दैए, तैँ हुनका सोहाग देने छथिन जातिके धोबिन ब्राह्मणके, ताहि दुआरे हमरा अहाँके सोहाग दै छथि आइ काल्हिमे धोबिन। तऽ सोहाग दऽ कऽ बरके अमृत छीटि कऽ पिया देलखिन। ओतऽसँ ओ चलि जाइत रहथिन। जाइत जाइत हुनका हुनका कहि देलखिन ओहि ब्राह्मणीके जे साउनमे सोमवारी लगतै से मृतभुवनमे सभके कहि देबै साउनके सोमवारी करऽके लेल। साउनके सोमवारी करत पुत्र अहिबाती जतेक, सभके सोहाग बढ़तै। कुमारि कन्या करत, ओकरो सोहाग बढ़तै। सभके सोमा माइके उपास करऽके लेल, पिपरक गाछ लगमे नवेद देबऽ लेल सभके कहि कऽ ओतऽसँ ओ निकलि कऽ चलि अबैत रहलखिन। ई हमरा सबके कथा एतबे टा होइ छलै सामा माइके। आओर एहिमे एतेक कहलखिन जे अथी सोमवारी बेर लागि जाइ छै, ई नहि छै जे साउनेमे लागत बेर, सब मासमे बेर लागि जाइ छै। तऽ सब मासमे जे बेर लागि जाइ छै, तऽ कहलखिन कि जे चलि अबैत रहै सामा माइ, हुनका रास्तामे सोम पड़ि गेलनि, ओहि दिन बेर लागि गेलनि। बेर लागि गेलनि तऽ आब कहलखिन हम कथीके नवेद दिअनि? तऽ केलथि कि 108 कंकड़ बिछि कऽ ओ नवेद धऽ देलखिन पिपरक जड़िमे। पोखरिमे नहा कऽ नवेद कंकड़के दऽ कऽ, बेर दऽ कऽ, ओतऽसँ ओ विदा भऽ कऽ अपन घर चलि अबैत रहथि। घर अबैत रहै तऽ कहलकै, एकटा रुइवला भेट गेलनि, तऽ कहै छै, ये दाइ, ये दाइ, कनि ई मोटा उठा दिअ। तऽ कहलखिन आइ हम नहि छू, एहिमे आइ रुइ छै। ओतऽसँ विदा भेलथि। फेर अबैत अबैत फेर एकटा पटवा भेट गेलनि। कहलकनि कि ये दाइ, ये दाइ, कनि मोटा उठा दे। कहलखिन आइ हम ई नहि छू, एहिमे तोरा सुइ हेतऽ। ओ नहि छुलथि। ओतऽसँ फेर विदा भऽ कऽ फेर आबऽ लगलथि तऽ हुनका मूर भाँटावला भेट गेलखिन। तऽ कहलखिन ये दाइ, कनि ई मोटा उठा दे। कहलखिन आइ हम ई नहि छू, एहिमे मूर भाँटा छऽ, आइ सोमवारी बेर लागि गेल छै, आइ हम ईसब नहि छू। से मृत भुवनमे कहि दिअहक सबके जे साउनके सोमवारी करऽके लेल, सोमवारी बेर लागि जाइ छै तऽ सोम करऽके लेल जतेक अहिबाती करती सबके अहिबात बढ़तनि, सोहाग बढ़तनि, धन हेतनि, पूत हेतनि, जाहि मनोकामना जे करती सबके इच्छा पूरा हेतनि। ई खिस्सा एतेक टाके छलै। तहीमे कहावत छनि, जेहन दूभि लऽ कऽ लोक बैसल, अक्षत लऽ कऽ बैसल, तऽ कहलक जेहन धर्मवतीके पहिले भेलनि तेहन ककरो नहि होइ, जेहन बादमे भेलनि से सबके होइ। इएह 3 बेर फकरा पढ़ि कऽ दूभि खोँटि लेलक, गोर लागि लेलक सामा माइके। जय मिथिला। अहाँ सबके ई फकरा केहन लागत कमेन्टमे अवश्य बतायब।